कते घास जलमि गेली अङ्गनामे। हम नहि छिलै छियै, सफा करै छियै तऽ कोइ सफा करैके नाम नहि ली। माइयो है ने, से सब काम हमरे घर पर छोड़ि दी, घरो कऽ दी, बहरो कऽ दी, एको रत्ती नहि माया लगी कि अकेले कनिया कते करती। वो आपके ओकरो खेबी फिरी के दाना तऽ काम तऽ करबे करती ने। भौजी। हाँ। ई रौद में काम करी छी से ठंडा में करब से नहीं होयत? ये आब ठंडा के पैर आतते तऽ साँझ पड़ि जेतै, सवेरे कऽ लै छी। आ कथी कहलियै ती, खाना बनल हब कि नहीं? हाँ, बनि गेल है। बन गेल है? हाँ। भौजी, कथी कहलियै ती, अहाँ से एगो जरूरी बात करऽ के है। तऽ कहू ने, कथी? कहलियै कि कथी भौजी, ती हमरा नहीं मन में बहुत दिन से एगो बात चली हब, कहू कि नहीं? कहू ने, कोन बात चलै छल? हमरा कहऽ में नहीं डर लगी हब। ये कैले डर लगे अहाँके? कोन बात है, कहू ने, दिल खोलि कऽ कहू। केना कहिए? हमरा से कहै में कथी के लाज लगे, से कहू तऽ। कहलियै भौजी, अहाँ कते दिन विधवा के जिंदगी जियब? एना करू ने, अपना दुनू कोई शादी कर लो, अहू लागी ठीक रहते आ घर में देखै छियै मम्मी अकेले रही है। ये पोठिया, हम अहाँके बात बुझै छी, लेकिन जे चीज अहाँ सोचै छी ने, ओ कहियो नहि भऽ सकी। हम एकटा विधवा छियै आ विधवा के साथ अहाँ जिंदगी बिता कऽ करबे करबै कथी, कहू तऽ? ये भौजी, हम कहै छी ने ती हम बहुते खुश रहबै, अहाँ टेंशन नहीं लू ना। ये बौआ, बुझली, अहाँ खुश रहबै। एकटा बात तऽ अहाँके बढ़िआँ जे कथा है, हमरा ई घरमे राखि कऽ लोक कते ताना मारी अहाँ सबके कि एगो विधवाके एहि घरमे रखले। आ यहाँ बियाहके बात कहै छियै, बियाह जे कऽ लेबै तऽ गाँवके लोक चलऽ देतै? अहूँके नहि चलऽ देत, अहाँ बाप मतारिके नहि चलऽ देत आ हमरा लोक ताना मारिते मारिते मारिए देतै। ये भौजी, हम कते अहाँ ला आस विश्वास कऽ के आयल छली ती भौजी हमर मन के बात बुझतै, लेकिन अहाँ तऽ आइ तो ओहि पछियाई के हम निकालि के रहबै घर से, चाहे जे भऽ जाए। काकी, काकी, एते पिता कतऽ जाइ छियै? ये बौआ, एकटा जे है धोछियाई हमरा घर में मनहूस, ओकरा हम घर से निकालि के रहबै, उहे लए पितायल छी हम। ये काकी, कथी भेल ग? कोन एहन धार बिगाड़ कर देल से अहाँ ते खिसियाल छियै? ऊ हमर पीठ पीछा छुरा भोके के कोशिश केलकै बौआ, अहाँ नहीं बुझबै। ये काकी, कतनो गलती केला तऽ अहाँ अपना घर में समझा बुझा के राखबै कि अहाँ के चोटी घरे से निकालि के भगा देबै ओकरा? ए, अहाँ बेसी हमरा बुद्धि नहीं सिखाउ, बुझलियै? अहाँ अपना काम से मतलब राखू। हटू, हमरा जाय दू। जाओ जाओ, अहाँ के घर, अहाँ कुछो करू, हमरा कोन मतलब हबा। ये भौजी, अहाँ कते नीक आदमी छै, कते व्यवहारिक छियै, आ तैयो हमर माय अहाँ पर उल्टा पुल्टा सोची हब। हे पोठिया, छोड़ू ने, कथी उल्टा पुल्टा सोचते? माय सब बूढ़ पुरान भेलै कि पुराना ख्यालात के, ताहि दुआरे ओ सब ओते नहि बुझी। आ सही समय एतै ने तऽ ओ सब अपने बुझि जेतै कथी सही है, कथी गलत है। अहाँ ओते चिंता नहि करू, अहाँ ओते नहि सोचियौ, बुझलियै भाइ? ए ऐ मनहूस, जेना अपना साई के खा लेली तेने हमरा बेटा के खाबे। उठ, चुपचाप अपन बोरिया बिस्तर बांध आ चुपचाप हमरा अंगना से निकल जो अभी कभी। जा, कथी भेल माय, केला ना बाजऽ लगली तुरन्ते? ए, तू हमरा घर से निकलते मात्र तू घर में कोन गुल खेलाई छी उ हम नहीं बुझै छियै आ नहीं समझै छियै। जतबी कहै छौ ओतबी कर। ए माय, हम कहने छी अहाँके नहि, हम अपने चलि जायब। अहाँ ओहि दिन 6-7 दिन के टाइम देली, ओहिके भीतरेमे हम एनी चलि जायब, तऽ कैला अहाँ एना बोलै छी? ए, उ हमरा से बहुत बड़का भूल भ गेलै जो तोरा हमें घर में रहे के लागी टाइम देलियो, लेकिन अभी एक मिनट तोरा अंगना में खार हो देबो। निकाल, हम कह देलियो नहीं। गे माय, तू पागल भऽ गेल? कथी बजै छी? भौजी अकेले कतऽ जैतै? ए, चुप कहलियो, चुप। तू हमरा फैसला में टांग अड़ाबे के कोशिश नहीं कर, कह देलियो नहीं। अरे माय, ओकर कोन गलती से अहाँ ओकरा मारै छियै? वो हमर बेटा है, ओकरा हम मारबै या चाहे पीटबै, तोरा केला करे ता फाटे हो। तू निकाल ना मनहूस, तू निकाल, कह देलियो निकाल, हमरा अंगना से अभी कभी निकाल, निकाल। माय, कनको तऽ हमरा पता यऽ करू, अखन तक कतऽ जेबै हम, कहू तऽ? हमरा कोइ अयबो नहि करी दुनियामे, हम केकरा लए जेबै अकेले? हम अहाँके घर लगै छी, हमरा रहै दियौ, हमरा एहि घरसँ नहि निकालू। बस, आब नहीं एक शब्द नहीं हम सुनना चाहै छु, बुझलही? हम तोरा रह की देलियो घर में, तू तो सर पर चढ़ के तांडव करे लगलही, हमरे बेटा के हमरा से छीने लगलही। आय तोरा यही दुआरे घर में रह देलियो कि हमरा डसैला आय, से सोचती ना तू एहन कर्म नहीं करती, बुझलही? निकाल, कह देलियो निकाल। सोचै छी माय वो गे। बात नहीं माय। कह देलियो हमर हाथ उठ जा तो चुपचाप निकाल जो, हनुमान सिंह के काम तो निकाल, उठ। गलत सोचै छी माय, ओहन कोनो बात नहीं। केना के समझे माय के ती भाभी गलत नहीं, बुढ़िया तो बातो नहीं बुझी। पकड़, चल उठ, पकड़ ना, उठ उठ ना, कहै छी तऽ सुनै छी कि उठ ना। हम अहाँके गोर लगै छी माय। हमरा एहि घर से नहीं निकाल। खाली छोड़, तोरा एहि घर से निकले ये पड़तो, बुझलही ने? तोरा लागे हमरा दिल में एक रत्ती जगह नहीं हो, बुझलही? जते तोरा विश्वास कर लियो ना, तू हमरा विश्वास के तोड़ के चकनाचूर कर देली। निकल। हम अहाँके गोर लगै छी माय, अहाँ जहाँ कहबै से हम करबै, लेकिन एहि घर से हमरा नहि निकालू माय। हम कतऽ जेबै अकेले, अहीं सोचू ने। हम नहीं बुझै छियै तोर मगरमच्छ के आंसू हौ, बुझली ने? चुपचाप पकड़ आ निकल, हमरा घर में तोरा कोई जगह नहीं हो। निकल निकल। की भेल तोरा उठता? अहाँके एते हिम्मत केना के भेल जे हमरा बहिंदी के एहन मारि मारि कहाँ निकालै छी घर से? कथी अहाँके बुझाइया जे ई दुनिया में एकरा क्यों नहीं है? अहाँके बहन बेटी नहीं कुकर्मी है, बुझलिए? और हमर बेटा के हमरा से छीने के कोशिश केलक, ओहि के लागे घर से एकरा निकाला के लिए, बुझलिए? ए जवान सम्हार के बाज, नहीं त जी घीच लेबो। जे हमर बहिन दी जे एहन रहित त एकर घरवाला कहिया ने कहिया मरि गेलै। ई त की ने की कऽ लेने छै, तोरे शरण में अइतौ? आँय तोरा की बुझाइ हौ एकरा ई दुनिया में क्यों नहीं है? जे हम छी जिंदा अखनी हम। हे ओते जे सीना ठोकि के कहै छी ना हम छी, त एकर घर बसा के देखियौ त तब बुझबा हमर दवा के बेटी छी, बुझलिए? तोरा कथी बुझाइ हौ? हमरा आजी गुजी तो समझने छे। तू एक बाप के बेटी होबै त देखै छी अपना बेटी के हम घर बसा के केना नहीं छोड़ै छी। कथी बुझाइ तोरा? देखै छी हम किया नहीं एकर घर बसऽ दही। जाओ जाओ जाओ, घर बसा के देखियौ ग, जाओ। तोरा सबके हम नहीं देखा देली त फेर कथी? चल गे बेटी चल। ओ हम डरे वाला इंसान नहीं छी, बुझलिए? जा हमरा धमकावा आबै छी, सुनलही ना? जो अपन काम कर ग। मौसी गई मौसी, देखै छी घर अंगना के सूना छोड़ के चलि गेलै, कुत्तो बिलाइ घुसि के भात तरकारी सब खा लेतै। कतऽ चलि गेलै कि जाने गेलियै। मौसी गई मौसी, गई राधिका रुकू तऽ। गई राधिका ओनहर माँ हमरा मौसी के देखली तू? कथी भेलू से? हम तऽ अभी ते ओनी महा घूमि के अबै छियौ, कतौ बैठ के बात कहाँ करैत होत। गई राधिका जरूरी काम है। हमरा तू कथी कहै छे? जो ने खोज ग न टोला में कतौ बैठ के बात कहाँ करैत होतौ। ले ले जो, तोरा टोकलो बेकार है हमरा। अब कोन ला जे ओकरा हम मुँह देखेबै, कुछ समझ में नहीं आबै। एते बड़का आस देखेने रहियै, वादा पर वादा केने रहियै जे कोनो शर्त में तोरा घर में एकरा नहीं आबऽ देबै। अब हमरा सबके भेंटो घाट सब खत्म भऽ गेलै। कथी करू नहीं करू समझ में नहीं आबैया। ओकरा गाड़ी हम मुँह लऽ कऽ जेबै केना? भगवान के कबुलेना छलियै जे उ मनहूस हमरा घर से निकलि जेतै ने तऽ लड्डू चढ़ेबै। जाइ छी ओते मंदिरे लए लड्डू कीन लेबै या चढ़ा देबै। भाईजी कोनो बात बुझाइ छै बहुते टेंशन में छथिन। की हेतै तोहर टेंशन तऽ गेल आ सब टेंशन हमरे कपार में चलि एलै। कते बढ़िया तऽ भेलै भाईजी जे ओकर घर बसि गेलै और हमर माथा पर के बोझ दूर भऽ गेलै। हाँ तोरा लागी तऽ ठीक भऽ गेल, लेकिन हमर आबै जाबै के रास्ता तऽ बंद भऽ गेलै ने। कह तऽ आब केना के ओकरा मिलबै? हिनका जे ओते चिंता फिकिर होइ छनि ओकरा अपने घर में लाबि ने लैत रखिए होइत। देख कनिया, रखनाइ बड़का बात नहीं छै, लेकिन तोरा तऽ बुझल छौ ने आँय ई गाँव समाज के लोग हमरा की कहतै। आइ जे ओकरा हम घर में आनि के राखि लिए तऽ गाँव के समाज के लोग हमरा नीक कहतै। भाईजी अहाँ सबके बात यऽ, अहाँ सब केना करबै नहीं करबै उ सब अहाँ जानू। आ ओकर मौसी आयल छलै कनिया के लऽ के गेलै आ उ जना करे आ जना के रखे, हमरा कपार पर से तऽ टेंशन दूर भऽ गेलै ने। जाइ छियै। अच्छा अच्छा हेतै, जा जा। अब तोरा सबके की छ? कहै छै ने अपन बियाह जाय कमला, ठीके छै। आब कथी मुँह तकै छै कि निकलबे एहिसँ? आँय ना जाबी हम, हमर घर ई। नहीं जाबे? तोरा बाप के घर हौ, बपौटी होए धैल से नहीं जाबे। चुपचाप जो, नहीं तो झोटा पकड़ के निकाल देबो से बुझ जो। कथी पैसा हम फ्रीए में देले छलिया ओहि दिन में कहे के चाही ना कि हम पैसा के बदला में पैसा देब, घर नहीं लेब हमर। आ गया तो 2-4 लाख रुपया में हेल्प कर देली तो तू ओकर घर ले लेबी? तो गया छी फटेदार छी तो आय? कहले ना ओहि दिन में तोही दऽ देलही पैसा, हमरा से कहला गेलू मांगेला। ये हमरा मालूम रहते नहीं तो दऽ दीती, तोरा से मांगने जाइतो। ये हमरा जब मालूम रहती नहीं तो तोरा से नहीं जैतो मांग, से बात बुझ जो। आ तोरा हम जोर के देली ना पैसा, तोर ब्याज ब्याज जोर के पैसा दऽ देलियौ, त आब कथी कर छी कि जेबे ऐसे जल्दी? नहीं जेबै, हमर घर में रहबै। गे मौसी देख ना कते थुथुर है, ओते बात करली तैयो नहीं जाइए। अपने तो अपने आई पचरियो कते पैसा लऽ एले उठा कऽ। ई ई ठोर पटकी के जब ठोर फोड़ के ई कते थुथुर छी आये, लाज शरम नहीं लगे। दोसर आदमी के जते बात कहने रहती ना तो भाग गेल रहते, आ यहाँ अरगर जखा छी यो भेल? खड़ा कथी भेल? हमर घर के हम नहीं रहू तो हम रहब छी, हम रहब। आगे कथी बड़ी छी तोहर घर है? हां, हम रहब। गेला त लाठी गेल पा खन दे दे ए बड़ा चुपचाप कोने जा। घर का दराल से घर पर तो गेला हैं, चल के चल बहिन दी। अहाँ दुनू के ना हम नहीं देखा देले ना तो हमरा नाम पर कुत्ता पोस लेब, दुनू गोरा के देख लेब। जो जो कते धमकी दोसर के डराई, हमरा सब नहीं डरा से कह दै छियौ। बुझी तब ओते आसान है कि अपने मने घर पर राज करऽ लगती। तहिया से हम नहीं छले ताहि दुआरे सौ तीन नहीं तऽ हम राज करै छल। तू आ ना कनि घुरि कऽ, कोन बपहिया काम दै हौ तोरा, कोन नाना अयतौ तोरा बचा कऽ लऽ जेतौ। छोड़ मौसी, इहे में सबक सिखा ले तो उ दोबारा घुर के अयबे नहीं करती। गेला जे होतै तऽ मर जेती ओन्ने, लेकिन घुरि कऽ नहीं अयती। कोन थुथुर सब से कथी मुँह लगबै छै।